इतिहासेके खगोल कऽ कऽ बनल ने जे राम मन्दिर एतऽ छलए अयोध्यामे, अहाँ देखने छलियै? तऽ इतिहास जकरा पढ़ऽ पड़तै, अकबर हुमायूँ बात बाबरके पढ़ने छियै तखन ने पढ़ै छियै। शाहजहाँके ताजमहल बनेलकै तखने ने बुझै छियै। तऽ चोरक बेटाके चोर नहि कहबै तऽ की कहबै बादशाह? मतदाताक मोनक बातक जे यात्रा अछि तकर दोसर पड़ावमे हमरा सब एखन बेनीपुर विधानसभा पहुँच गेल छी। एतयसँ एनडीए के प्रत्याशी विनय कुमार चौधरी बनाम मिथिलेश कुमार चौधरी, जिनका कांग्रेससँ टिकट भेटलनि हँ। तऽ एतय किछु गोटे सब छथि, ओ सब ताश खेला रहल छथि मतदाता सब। आओर हमरा सब मिथिलाके ई परम्परा छै, आओर जते एते गोटा बैसल रहै छथि ओते बात तरह तरहके निकलि कऽ आबै छै। तैँ हमरा सब ई कोशिश करै छी जे भेटैत किछु गोटे बैसल एक सङ्गे, चाहे ओ चौक पर होय या मंदिर पर या फेर कोनो एहन दलान होय। तऽ हमरा संगे जे मतदाता सब छथि हुनका सबसँ बात करै छी आओर जनबाक कोशिश करै छी जे एहि बेरका चुनावके केना देख रहल छथिन। की नाम भेलै कका? हरे कृष्ण झा। तऽ की केना देखै छियै एहि बेरका चुनावके? फेरसँ नीतीशे कुमार आ कि बदलाव देख रहल छियै? हमसब तऽ मोदी साहेबके भक्त छियनि, बुझलियै कि नहि? तऽ हमसब तऽ मोदिये साहेबके वोट देबनि, चाहे नीतीश कुमार हुनकर अलायंस छथिन। तऽ हम तऽ मजबूरी रहैए चाहे जे रहए, लेकिन मोदी साहेबके पार्टीके हमसब छियनि, वोट देबनि नीतीशे कुमारके। किया ई जे नवका चेहरा, एकटा युवा चेहरा बार बार कहि रहल छथिन जे हमरा मौका भेटत तऽ बिहारके हम बदलबै, तऽ हुनका सबके किया नहि मौका भेटबाक? जंगल राज हम देखने छियनि, हुनकर बापे चोर छलाह, बुझलियै कि नहि? जे एक ट्रक गिट्टी एक जगह लागै छलए, बुझलियै कि नहि? ओ तऽ जंगल राज छलए, से नहि अहाँके बुझल यए? अहाँके ज्ञान नहि हेतै। चोरक राज छी, चोर कहूँ इजोतसँ हइ, बुझलियै कि नहि? ओहि पार्टीके हमसभ नहि छियै, हमसभ मोदी साहेबके वोट दै छियनि। मोदी साहेब सभटा देखै छियै, रोड नाला बिजली पंखा चलैए, विकास केलथि हन, तऽ हमसभ मोदी साहेबके भक्त छियनि। ओ जे बीतल काल छलै लालू प्रसाद यादव के, आब हुनकर बेटा छथिन, जरूरी थोड़े छै जे राम बाप मन्दिर जे केलखिन। बनल हन से इतिहासेके खगोल कऽ कऽ बनल ने जे राम मन्दिर एतऽ छलए अयोध्यामे, अहाँ देखने छलियै? तऽ इतिहास जकरा पढ़ऽ पड़तै, अकबर हुमायूँ बात बाबरके पढ़ने छियै तखन ने पढ़ै छियै। शाहजहाँके ताजमहल बनेलकै तखने ने बुझै छियै। तऽ चोरक बेटाके चोर नहि कहबै तऽ की कहबै बादशाह? मोदी साहेब काज केलथि हन, हुनका वोट देबनि। मतलब अहाँ सब मोदी भक्त? हँ, मोदी भक्त, पूरा मोदी भक्त। आओर औरो गोटासँ बात करबनि। अहाँके की नाम भेलै? हमर नाम ताराकान्त झा भेल। तऽ अहूँ की हिनके बातसँ सहमति राखै छियनि या किछु अलग? माहौल विकासके जे तरफ जेना छै से होइत रहतै। ओतऽ वोट हेतै काल्हि आओर राताराति प्लानिंग मूड चेंज लोकके होइ छै, लेकिन विकासके रफ्तारमे तऽ जे छथि तिनको हेतनि, मिथिलेशो चौधरीके वोट हेतनि। कांग्रेसो धरोहर छियै देशके, ओहो देशके धरोहर पार्टी छियै, पुरान पार्टी छियै, नेशनल पार्टी वएह छियै। हुनको किछु लोक देतनि, किछु लोक विनय कुमारके सेहो देतनि। चूँकि दुनू कैंडिडेट तऽ सेमे छथिन, ई क्षेत्रीय पार्टीके ई गठबन्धन महासँ छथिन, महागठबन्धनसँ, आ ओहो महागठबन्धन जे ई एन डी ए छथिन, इहो गठबन्धनेमे छथिन। डायरेक्ट वेमे ने बी जे पी एतऽ छथिन ने कांग्रेस छथिन, तऽ ताहि हेतु इलाकाके ओ 24 घण्टा पहिलेओ परिवर्तन होइ छै, किनका के देल जेतनि। एहिमे सामूहिक रूपमे ई नहि कहल जाय जे सामूहिक 100 बाय 100 एन डी ए के छै या की नाम छी जे महागठबन्धनेके छै। सामूहिक रूपमे ई 100 बाय 100 नहि कहल जाय। ई तऽ अहाँ अपन विधानसभाके बात कऽ रहल छियै। सरकारके नजरसँ केना देखै छियै? मने सरकारमे बदलाव देख रहल छियै या फेर नीतीश कुमारके फेरसँ एक बेर मुख्यमंत्रीके रूपमे देख? ओतेक नमहर पोलिटिकल ब्रेनवाज लोक हमसभ नहि छी जे 243 सीटके हम अहाँके गारंटी लऽ कऽ कहि सकै छी। नहि, चूँकि अगिला बेर जे भेलै, आर जे डी के सबसँ बेसी सीट भेल रहै विधानसभा चुनावमे, सेकेंडमे बी जे पी छलखिन हँ नहि। मतलब वर्तमान सरकारके जे काज छै नीतीश कुमारके या फेर ओहि जे अलायंसके काज छै, तकरा केना देखै छियै? विकासके रूपमे देख रहल छियै या फेर नहि लागै छै कोनो आओर सरकार बनतै तऽ बेसी विकास? तऽ ऑल स्टेटके अपेक्षा तऽ विकास की किछु विकास ऑल स्टेट जहन अहाँ जेबै, एम पी जेबै, राजस्थान जेबै, गुजरात जेबै, दिल्ली जेबै, हरियाणा जेबै, तऽ विकास ओकरा सबके छै। हमरा अहाँके तऽ ओकर 1/4 विकास होइए, ताहिमे हम अहाँ मग्न छी जे हँ हँ विकास अछि, विकास अछि। नियम कानून, कायदा, ट्रैफिक, रोड, स्वास्थ्य, शिक्षा इत्यादिमे जे अदर स्टेट बाहर जहन जेबै तखन अहाँके समझमे आयत जे कि एतऽ एगो 4 लाइन यऽ सकरी मेन रोड, आ ओहि सबमे सौँसे 4 लाइन छै, आ मेन रोड जे छै से 8 लाइन छै, तऽ ओकर ने विकास भेलै, बेरोजगारी हल भेलै। एतऽ तऽ बेरोजगारी हल नहि भऽ रहल अछि। अब एखने जल संकटमे छी तऽ बहुत ज्यादा परेशान छी। कोनो दल, कोनो पार्टी नहि कॉपरेशन कऽ रहला हँ। अहाँ सबके एरियामे जल संकट मतलब जल के प्रॉब्लम 6 महीनासँ अखनो आब कलसँ पानि देनाइ छोड़ि देल गेल, कहाँ कोनो पार्टी किछु कऽ रहलै हँ। तऽ मौसमो ठण्डा भेलैए तऽ आबो नहि सुधार छै। जी, मौसम ठण्डा भेलैए तैयो सुधार नहि, नहि, 10-20% सुधार छै। जल संकट छै, लोक अखनो बहुत दूर दूरसँ जल लऽ कऽ आबि रहल हँ। की विकास? कोनो विकास नहि। एते तऽ जनरल ओहिमे लोक विकास होइ छै। नहर खुनवा लेलहुँ, ओहिमे पानिए नहि यऽ। संजय झा कहै छथिन जे हम खाली पानिएके भरमार कऽ देब, एना कऽ देब, मखानक खेती करू, एना करू। एतऽ धान जरि रहल हँ, मखान कतऽसँ बिना पानिके हैत? नहर खुनल यऽ, ओहिमे एक बून्द जल नहि यऽ, कतहु देख सकै छी। नहर सबमे पानि नहि छै? जी नहि छै। प्रत्यक्ष अहाँ अगल बगलमे जाकऽ देख सकै छियै। की मतलब बदलाव देख रहल छी? बदलाव देखऽ चाहै छियै जे विकास, सार्वजनिक विकास, सब क्षेत्रक विकास, शिक्षाके, बच्चाके जे बेरोजगार छै तकर समस्या, ओ सब विकास नहि होइके चाही। फर्टिलाइजर डाउन होइके चाही, डीजल डाउन होइके चाही, किसान एग्रीकल्चरके तऽ इएह सब ने फायदा छै। किनका देखै छियनि बदलावके रूपमे, जे ओहि ओ चेहराके देखबनि जे बदलावके रूपमे एथिन तऽ सब चीज बदलतै या एहि सबमे सुधार हेतै? तऽ बिहारमे ओ चेहरा कहाँ केओ छथिन? सब तऽ मिली भगत खेलै छथिन ने। आइ लालूके आओर नीतीशके अगेंस्ट छनि, लेकिन पार्टी सिलेटमे दुनू एके जगह बैसिके भोजन करै छथिन। लालू गेलखिन तऽ नीतीश एलखिन, बदलाव की करथिन? ओ जेनेटिक हिनका सबके कहाँ छनि जे विकास करथिन? राजनीति मने राजाके नीति होइ छै, आ एतऽ तऽ टोटल अभावशील क्रिमिनल जाइ छै तऽ ओ राजनीति की करतै? विकल्प नहि देख रहल छी। विकल्प नहि देखऽ चाहै छी, नहि देखै छियै। अहाँके की नाम छै कका? हमर देवेंद्र झा नाम छै। की झा जी, अहाँ बदलाव देखै छियै या फेर नीतीशे कुमार? हम तऽ नीतीशे कुमार देखै छी। की एहन खास बात छनि नीतीश कुमारमे या हुनकर जे कार्यकाल रहलनि सरकारके ताहिमे? कार्यकाल रहलनि सरकारके तऽ ओहिमे मोदी जे हिनका सङ्गे छनि, मोदीजी, ताहि लऽ कऽ कनि बढ़िआँ काज भेलनि हँ, ताहि दुआरे इएह हिनके चाहै छियनि। नहि तऽ पर्सनल अगर ई रहितथि तऽ हिनका नहि चाहै छियनि। अच्छा, तऽ मतलब अहाँ सब डबल इंजन के सरकार पर भरोसा? हँ, हिनका ओना नहि चाहै छियनि, ओ डबले इंजन दुआरे चाहै छियनि। विपक्ष तऽ कहै छै डबल इंजन के सरकार पूरा विफल छै, ओ जहियासँ बनलै ताहिके बाद आओर किछु काज नहि भेलैए। तऽ हुनकर नीति छियनि आ हुनका कहऽके जे विचार छनि तकरा हम रोकि नहि सकै छियनि। ओ तऽ किछु भी बाजि सकै छथिन, लेकिन हमरा सबके जे अनुभव यऽ जे डबल इंजनके सरकारमे कार्य भेलै हँ बढ़िआँ, ई बात छै। एहि विधानसभाके जे दुनू प्रत्याशी छथि, एक तरफ महागठबंधनसँ जे मिथिलेश कुमार चौधरी आओर एहि तरफ एन डी ए के विनय कुमार चौधरी, तऽ केना देख रहल छियनि दुनूके, कोन जगह पर देख रहल छियनि? कियाकि एकटा तऽ निवर्तमान विधायक सेहो छथि विनय कुमार चौधरी, तऽ केना देख रहल छियनि दुनूके? सामने सामने फाइट छै या फेर एकटा तेसर जे हवा बनल छलै जन सुराज तकरो कोनो एतऽ जगह देखा? तऽ एहिठाम तेसरके नहि यऽ कोनो, बस एही दुनूके यऽ। इएह दुनूमे जे भी निकलथि से नहि कहब, लेकिन तेसरके एतऽ नहि हैत। आमने सामनेके टक्कर? आमने सामनेके टक्कर एही दुनूके छै। अच्छा, ई चुनावसँ पहिले जे नीतीश कुमार बिजली फ्री केलखिन हेँ 125 यूनिट, नहि नहि, ठीक छै, ठीक छै, 125 यूनिट, तकरा केना देखै छियै? आओर ई जीविका दीदी सबके 10 हजरिया सेहो देल गेलैए, तऽ की ई चुनावके स्टंट छै या फेर नीक लए कयल गेलै? देखियौ, एखन जे ई देल गेलै हँ तऽ एहिसँ चुनावपर जे छै से बहुत इफेक्ट पड़तै। एहिसँ चुनावमे ई जे एखन देल गेलै हँ जीविका दीदीके, से एहिसँ हुनकर वोट बढ़ि जेतनि। महिला सब आओर बेसी एहिपर? बहुत बेसी। ओहिनो नीतीश कुमारके कोर वोटर महिला मानल जाइ छै। मानल जाइ छलनि, आ ई जीविकावला लऽ कऽ एहिमे बेसी वोट हुनका हेतनि। एहिसँ एहिमे बेसी महिला सब हुनका तरफ जे छै से ई देलकनि हँ।